लागै छै फाटल जाइ छै बाप रे कोई नहीं है बचाबू ना आ, आ, अरे बाप रे आ, हमर बच्चा के कुछो भए जेतै तऽ हम की करबै हमर घरवाला नहि राखतै जीते जी हमर छोटकी पुतहु ई जनमल बा डाही बक्कर हगनी के बेटी एक दिन हमरा बड़की पुतहु के देखऽ चाहै छै सोचै के चाहै छै ओकरा पेट में बच्चा छै सब काम करे देखो अंगना सब काम हमही करब हैं सब काम हमही करब कथी भनर भनर करै छियै हैं कथी भनर भनर गे कथी भनर भनर करै छी ई कह जे केकर बेटी पुतहु ने भोरे उठल हेतै अंगना घर कयने हेतै चूल्ही चुनकार कऽ केकर के खाना बेटी? पीना बनेने हेतै आ से अखन तक अंगना बैसे छै। सबके बेटी पुतहु करने हेतै तऽ एकेटा भरोसे छोड़ने देने तऽ एकटा राग बिथर के बैठल यऽ पलंगड़ी पर एगे तू जे बुझलियै? एना जे छै से फिर बिखनी अथी होइ छी से ओकरा पेट में बच्चा छै आ ओकरा जे छै से बुझी कखन बाल बच्चा ओकरा भऽ पेटमे जेतै बच्चा छै ने कोन बच्चा छै ने सब पता छै समझलियै कोन बच्चा छै वएह कोनो जे पूछै छै से कोनो हाथी घोड़ा के छै जानवर के छै हाथी आदमी के घोड़ा बच्चा के छियै नहिरे के छियै एकदम अनेरुआ पेट गे धोछिया हमे नहिया के धोछिया तोरा छी। कथी के कहले दालि गलै छौ हमरा कथी दालि गलतै दालि तऽ आबै वाला समय में गलत रुकू ने टेंशन कथी लै छियै गे मौगी कहै छै कि जे जन्मायल धिया पुता हाँ। आ बान्हल घर नसीबे वाली के मिलै छै तोरा तऽ करमे जरल हौ। जन्मे धिया पुता तऽ अहूँ कुमारे में पेट कर लेते तब बियाह हमर नाम करतियै। कहले तऽ मारबो ठुनका के मुँह ओ के हो तोड़ि। हो हो आँय? मारू ने ठुनका बज्जर खसनी मारू। तू हमरा से पहिले हमरा माथा में तू तेल देली रहे हमरा से पहिले हमर नानी छी कि दादी हमे ने नानी छी अहें दादी बनि जाउ ने अहें दादी बनू भैया कटनी तैने गे एक बेर अहाँ नहि देखऽ अपन चाहै भाय छी। के काटि के अच्छा, खा लियौ। तोरा कहलियौ ने राति में जे छै से खाना बनबे बने तू की कही जे आराम से मोबाइल देखऽ लगली आ सुति रहली तऽ की आ करबै? मौगी केनाहु केनाहु ओकर टांग पसार के मसाला तब- तब पिसलकै कोन चीज? हमे- केना के रोटी बनेलकै हम केकरो आँय, बाप नौकर के छी से नौकर खायल छी। कर हमे बाप अहाँके ओकर नौकर छी लबन और मुंह के बंद कर बड़की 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 ये बड़की मुँह केहन लागै छै मुंह मुंह का देखै छै मुंह सनक मुंह ने मुंह तर कनमा मुंह अहाँके मुँह से मुँह ना लिपस्टिक लगा कना के रहै छै लागै छै ना मुंह दूसरी छुछनारिया मुंह के अथी करैत रहै छै छुछुनरिया। लाश की कहै छियै डायरी चौर लगबै लए चाउर लग बज्जर खसे रखू चाउर लगबै लए जाइ छी आइए सब सपेट अहीँके पहाड़ भऽ गेल खाना खेलहुँ कुछो नहि खेलियै नाश्ता खाना खेलो नहि जाइ रहियै बन चाउर धोइ कऽ लगबै लए माय छोड़ि दियौ ने छोटकी के कथी एकटा लए कनिया अहाँ कुछो बजैत ई रहै मौगी छियै एते करै छै एक तऽ अहाँ जे छै से तेहन करम नैहरामे अहाँ कयलहुँ जे ओ झाँपि पोति कऽ जे छै से हम बेटाके बियाह केलियै तऽ खैर हमर बेटोके ओते समझेलियै बुझेलियै ओते हाथ पैर जोड़लियै जे बाबू रे आब जे भऽ गेलै से की भेलै अपन इज्जत छै आब इज्जत भेलै इज्जत घरमे रहतै लेकिन ई जनमलवा डाही तऽ सौँसे टोला जे छै से बयान परसि देलकै हन सब जे छै गुदगुद करि रहल छै माय देखियौ सबके पता पता चलि गेल छै तब एना उल्टा सीधा हमरा कहैत रहै छै बुझलियै अहाँके ताना मारैत रहैए लेकिन कहै छी कि हमर घरवला जे छै ने ओकरा कथी लए झूठ बजलियै आ हमरो नहि कहै लए देलियै अगर काल्हिके पता चलतै तब ओ की करतै हमरा छोड़ि देतै तब हम कनिया कतऽ अहाँ जेबै अहाँ जे छै नहि कहलियै नहि कहलियै लेकिन हम अपना बेटाके सब बात कहि देने छी कहने छियै कहलियै तब ने मानि गेलै तऽ कहलकै अच्छा ठीक छै माय हमर बेटा छै से बुझियौ कहै छै ओहन श्रवण कुमार बेटा भगवान सबके दिए जे कहै छियै से बात मानै छै ई छोड़ा छोटका चकठवा तऽ जे जे बहु कहतै से से चलेतै अगर बहु कहतै कि जे हम माय बापके तुरंत गोली मारि देतै तऽ गोली हमर मारि देतै घरवला बहुत नीक छै बुझलियै माय कहलहुँ बौआ फोन आर केलक हँ बात करलियै रऽ भोरेमे कहलकै कि जाइ छियै ड्यूटी पर काम करै लए नीकसँ रहियै आओर खाइ पियै पर ध्यान रातिमे दिअ। जखन अहाँ जे छै रोटी बनबै छलियै ने तखनी हमरा फोन एलै आब ओहि अवस्थामे कहै कि जे वीडियो कॉलिंग कयने रहै आ कहलकै कि जे माय के हमरा कनियाके देखा दे तऽ हम कहलियै रे बौआ कनिया जे छै से कल पर जे कनि मुँह कान धोइ छौ से लाथ अच्छा लगा ओ सब देलियै बात छोड़ू ने हमही कहिनो कहिनो तोड़ि कऽ बना लै छियै कोइ बात नहि जते काम करबै तते नीक हेतै ने कहलहुँ बच्चाके कनिया ई लिए बात तऽ छै जे बच्चाके लेल जे होइ छै लेकिन एतेक अहाँ करबै अखनी जे छै से कतहु हाथ पैर एकर घुसि जेतै बच्चाके तऽ ओहो दिक्कत होइ छै ने नहि आ माय डॉक्टर के फोन आयल रहै की कहलक अहूँ डॉक्टरे कहै छी डॉक्टर के फोन आयल रहै कहलकै की जे आब टाइम पूरा भए गेल हँ छै सहिए ने कहलक आओर ओहि दिना जे गेलियै अल्ट्रासाउंड करबै लए तऽ ओहिमे सब बात अहाँके तऽ साइडमे बैठा देलक हमरा सब बात कहलकै जे इएह महीना छै एकरा जे छै से खाना पीनामे सबमे ध्यान हँ, देबै टाइम पूरा भए गेलैए जे कनि ध्यान राखबै से सब कहै रहै आब जे भऽ गेलै गलती ओहि सबके छोड़ू कहलहुँ कि जे कथी मखान आनि दो मखानके खीर खैबै नहि माय अभी कुछो खायके मन नहि करै छै अगर कुछो खायके मन हैत तऽ बोलब नहि तऽ बच्चा जे छै से लेर चूते अच्छा सुनू ने छोटकी जे बोलै छै बोलऽ दियौ छोड़ियौ ओकरा समझा दियौ प्यारसँ झगड़ू नहि बुझलियै आ हमरासँ तऽ ओ बाते नहि करै छै ओकरासँ कोनो बात करैके कोशिश करै छी कनिया देखियौ माय भूलो के नहि करम मौगी के बड़ दुष्ट छै पता नहि ओकर माइयो फोन करै छै ओकर भौजाइयो करै छै जनमलबा डाही भऽ सकै छै जे कखनो धक्का मारि देत अगर पेट गड़ि गेलै तऽ कहै छै हाथो तर के गेलै पैरो तर के चलि गेलै तऽ ताहि दुआरे मौगी से अखन मुँहे नहि लगायब माय नीके नीके आब हुअ दियौ तकर बाद ओकरा हम बढ़िआँ नहि से नहि नहि माय दै ओकरा छियै। ने हम अपन बहिन जकाँ मानै छियै बुझलियै। एगो ललसा रहै जे हमरो गोतनी हेतै, ननद तऽ छै ने बेचारी बियाह करि कऽ चलि गेलै। कहलियै गोतनी हेतै, दुनू मिल कऽ रहबै, काम काज करबै, लेकिन ई ओकरा चक्करमे ने कनि नहि अहाँ ने हमरा बहिन मानै मानै छै। छियै, लेकिन ओ धोछियाके बेटी तऽ बहिन नहि मानै छै, ओ तऽ दुश्मन मानै छै। एकरे ठोर पटपटके चलते हमर बेटी जे छै से रोज फोन करैत रहै छै, कहै छै भौजीके बड़कीके भेलै भेलै केना भेलै, लेकिन एहि मऊके चलते नहि आबै छै कखनो। कनिया हमरा बेटीके एनाहि नहि देखऽ चाहै छै। अच्छा छोड़ि दियौ, नीके नीके हेल दियौ बाल बच्चा, झगड़ू नहि, छोड़ि दियौ, मुँह नहि लगबू। हम जाइ छी कनि चाउर धोए जाउ। कऽ लगबै रहियै, बुझलियै। नहि तऽ लाउ ने, हमे जे छै से चाउर धो दै छी, नहि लगा नहि दै छी। माय देखियौ, हम करऽ दियौ ने, जब तक सकै छियै तब तक करबै। अहाँ टेंशन नहि लियौ, कुछो नहि हेतै हमरा। जब भगवान दए देलकै एके बेरमे हे भगवान, थप्पड़ हे मारि कऽ दाता तऽ दिन कुछो कर नहि एहन हेतै। पुतहु सबके दियौ। घर के बात बाहर केना चलि जाइ छै? है से झाँझ झाँझ चलते तब घर के बात बाहर जाइ छै। एक बेर नहि छै से कोनो काम काज के हुअ भए दै। गेल। एक बात बता तऽ, घर के कोनो बात बाहर केना चलि जाइ छै? बहू के पूछी गो। जेना मुश्किल छै। बहू के पूछे जेबै? हाँ। तोरा के एक नाम खराब है, भरि दिन झाँव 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 करैत रहै हमरे छी। झाँव झाँव बहू के करै पूछी छौ। गे। एते गो फुसरी सनक भोकन्नर कयने रहै छौ तोहर बहू, लगै छै कंठमे कोन भम्मा रेडी लगेने रहै छौ, ततेक भरि दिना कए के एतऽसँ लऽ कऽ दूरा तक। हम सुन, हमर गाँव के हमरा गाँव में कनिया के रेडी लागल छै आ तू रेडी के बजबै छै तब ने बाजै हम छै। कैला बजेबो? हम कैला धोछियाके बेटीके बजेबै? अरे ओ तऽ ई दुआरो तऽ पर नहि सब जाइ छै। जानलिही, सब जानलियै जे मानि लिअ हमरा आब ओकरा नैहरेके छै, बच्चा भऽ गेलै बड़कीके, तऽ मानि लिअ ओकरा सएके जे छै से कोनो इतराजे नहि छै। हम साउस छियै, हमरा कोनो इतराजे नहि छै जे हमरा सएके ओकर ससुरके कोनो इतराज नहि छै। तोरा यानी दुनू कि प्राणीके कथी जाय ई यानी कि एकटा गप कहू अहाँ दुनू, दुनू माय चुप रहू। एकटा गप कहू, उ ओते बड़का कुकर्म करलकै तऽ बहुत बढ़िया, हमे बढ़िया छै तऽ हम बहुत खराब हैं? ताहि इएह तऽ कहै खातिर छी। एकटा घरके काम नहि करै छै। सुनी। मौगीके उठि बैठ नहि होइत रहै छै, से जाकऽ जे एगो छै हमर से बात सुनी, भरला उठि पेट बैठ बच्चा के गप लग नहि खाना पीना सब बनैते रे। अरे सुनी, तू हेटा लबर लबर नहि करी, हमरो बोले के मौका दे। सुनी, कोनो बात होइ छै घरमे, जब हम कहलियै घरके बात बाहर नहि जेतै तऽ हमरा कोइ तकलीफ नहि छै। घरके बाहर बात बाहर चलि गेलैए तऽ तकलीफ हेबे करतै ने। ओ हैं? तऽ से बहू के कही ने, दूरा पर जेतौ हमरा तऽ हेना के खबर रहा, हेना करतौ। बा हमर दुआर पर जाइ छै, दुआर पर गेलै जबरदस्ती। ई पहिले कह तऽ के बोलै छै? के बोलै सबसँ जे छै से कनफुसकी हैं ओकर जे छै हमर बड़की दियादनी के छै, नैहरा के बच्चा छै। हमरा जे छै हमरा सबके नैहरा के जे छै पुतहु के नैहरा के ढीर पेट लऽ कऽ तुहे दियौ। बोलै देखियौ छी। केना बोलि रहल तुहे है। बोलै छी। हम बाजै आ छी? तब पूछी बोलै। पूछी बहू के। कथी? सुनी, बता छियौ। जादा जादा हमर गप सुनी। माथा पर चढ़ि जा, पच घानी कुटतो तोरा रामपुर माथा। वाली काकी कह रहे अहाँके बाड़ी में काल्हि खुना घास काटे रही तऽ ई बच्चा बच्चा के कोन आ दुनू पुतोह सासु पुतोह लड़े रहे। कहलियै के यौ? अहाँके कनिया और अहाँके माय। हाँ तऽ भेलो ने, देख। हाँ, तऽ हम बात खुलो ने। आ कहै छै चिल्ला, कहै छै तोहर बहू जे सब लग कहै ने बोलै छै हरदम जे ए हमरा दियादनी के जे छै नैहरा के ढीर छै, पेट छै, एना छी छै, तऽ किया कहब ना। आँय? छी तऽ कहब सुनी ना। सुनी सुनी पहिले। छौ तब ने कहै छौ। अरे नहि रहतै तऽ कहतियौ। अरे चकटवा, तू केहन भऽ गेली? तू तऽ दियोर भेली, तू तऽ जे छै से घर के खून भेली, जी। तोरा तऽ सोचे के चाही। खून भेलै तऽ एने की करियै? सुनू ने, पापो के रखियै। नैहरो नैहरा में नरवा छोरा सतिये करलक और हमर चाही तऽ सटियाबै ले पचियाबै ले। तोरा कथी? तोरा जे छै से खानदान के पगड़ी के ला नीचा जा। खानदान के पगड़ी तऽ नीचा कर देलक, आब की करत? नैहरो में कुलहसनिया नाम हंसलक, ससुरारो में। तू ओहि संग संग हंसबै। हमरो से के नाम हंसले। तू कहै छी कोनो बात के लए के एगो कोइ कुछ करै छै तब ने कोइ कुछ कहै छै। एकर तऽ मुँह देखऽ हमरा अच्छा मोने नहि ई करै पहिले छै। कह पटन आ एतेक जे अथी भऽ रहल छै जे तोरा ओकरा सैं के हमरा बड़का बेटा के इतराजे नहि छै, तऽ तोरा कथी लए जे छै अरे से एतेक ओकरा दुखी एतराज भेल? किया रहतै? खबरदार। ओकरा सुन। सुनी। अगर हमरा पुतोह के बाल बच्चा छै ने, तोरा सबके ने चर्चा करे के छौ ने एक एक चूर पानि तक नहि दै के छौ। कहै छै कि जे एहनो होइ छै जे कहै छै माघमे पानि भेने भाय भिन भेने। सुनी माँ। तैयारी छै ने रे, सुनी, कोनो मतलब ओते फकरा हम नहि जानै छियै। एहि खातिर भैयाके मतलब नहि छै। भैया बाहर छै, हमे गाम में रहै छियै। कतौ कहलहुँ, जाइ छियै तऽ लोग एने बोलै सुनू छै, ने। टोकै छै। एहि सबसँ की मुँह चिल्लाबै लगबै छै। छियै? कहै छै कि जे जनमायल बाल बच्चा बान्हल घर नसीबे वाला के नसीबे वाली के। हमरो लए इज्जत दी के एकटा ने, ठेकाने हमरो नहि। एकटा जनमाले लए तऽ दी। बहू के कही ककरो से 12 गो से जन्मा लो तो कही। किया जनमाल तऽ ओहने हमर बहू गिरल छै। नहि रे। ओहने गिरल छै। बड़का धोयल माजल छौ, बड़का धोयल माजल। केहन कहै कथी छी? हमर लए माजल छेबे करै। हे, एने सुनू ने। धीर राखे एना एना करने फूल झड़ जगह। इज्जत तऽ छेबे ने तोरा करै। जे छै से कथी साउस ओम ससुर के हमरा पगड़ी भाय नीचा ओम हमरा भाय के नहि कोन पता नहि कोन कहाँ के छियै। हमर साउस पर साउस के नहि गेलैये, हमर बाप के पगड़ी नीचा चलि गेलै। तऽ तोरा हमर एहिमे मान की सम्मान भेल? नीचा चलि गेलै। पहिले खोलि कऽ बता जे कथी तोरा भऽ रहल छौ। तोरा खोलि कऽ ऊ नहि पेटक कहत, बात हम हमरा नहि बता। कहै आब छी। चुप रह, सुनी, तोरा से नहि बोलै छी। हमे कहै छियौ काल्हि के टाइम पाप जन्मतै, हँ, ओहि बाप के बाप के नाम की हेतै? तऽ हमर बेटा के नाम रहतै। ओहो। जबरदस्ती बेटा नाम। बेटा बेटा नाम के किया नहि रहतै? पदुआ नाम रहतै। हैं? आ क्या सुनी, अच्छा। आ जकर उ जनमल छियै आ काल्हि के टाइम उ कहतै नहि हमर बेटा छियै तऽ हमर माय, सम्पत्ति चलि गेल ओकरा लग। माय, अच्छा अरे तें तऽ आइ कहै जे छी। छै से भेलै हन आ तऽ ये करै छै हमरा बेटा के नाम रहतै पदुआ के जन्मल छी पदुआ के जन्मल पदुआ के जन्मल छी। अनेरवा अच्छा, अच्छा। बच्चा जमीन हमरा जोगा पदुआ हिस्सा जन्मल लेतै। अनेरवा बच्चा जमीन जोगा हिस्सा माये। लाज नहि होइए कथी लए घिनमा घिन अपना घर में करै छियै तब ने लोगो करै छै कोनो कारण के जानवर गाँव यहाँ देखियौ पैसा दए देबै। देवर जी ई मौगी अहाँ सब जे छै से एना नहि पास करू नहि हाथ ओकरा से जोड़ि कऽ बात कहै नहि छी करि सकै छी। बुझलियै देखियौ देवर जी फवर जी के तऽ कोनो सवाल नहि छै आ तऽ देखियौ जे करम जे करली जेना अगर जे करम कर लेलियै भए गेलै काँच कुमार में हाँ, जब भए हमर गेलै घर वाला हमरा नहि कुछो कहै छै हमर सास ससुर नहि कुछो कहै छै तऽ अहाँ सब किया कूदै एकरा घर वाला कहत केना घर घरवला वाला के आँखि में धूल झोलल ये आँखि में मतलब कि धूल जते अहाँ सबके नीक मानै छी जते अहाँ सबके सोचै छी ओते अहाँ सब चलल घर जाइ वाला छियै कहै छै तऽ हमे गाम में रहै छी लोग हमरा कहै छै अरे, हमरा बाबू कहै सुन, छै जे बाबू हमरा कहै कहै छै छै तऽ आइ तक बाबूजी हमरा नहि कुछो कहलकै बाबूजी जेना अहाँ एतै सब बाबू कूदै एतै घर तब ने छियै। कहतै अरे तोरा बेचारा कतऽ तोरा बड़ हानि बड़ होइ छौ बड़ ने बाबाजी तऽ लोक बनिके। लोक जब कहै छै तऽ लोक के कहै कि जे हम नहि जानै छियै हमरा बहू के हाँ। कोनो रहै रहै छी तऽ जानबै नहि अच्छा सुनू किया नहि जानै छियै लोक लोक के किया हम नहि जानै कहबी छियै हम नहि जानै छियै घर के किया? बेटा हमरा भाई के कहियो हमरा देखियौ, माय के कहियो हमरा बाप अगर के कहियो मैं शांत रहू अगर तोरा एतना सुनी तोरा पीसी आर देलको ढीर के जे मैं हम रे पीसी खाना कना पसै छै हमरा तऽ लागै छै हमरा तू तऽ पीसी खुशी लेली। भेल एना सुनू हमरा लागै छै तू पीसी लेली हम कथी घूस देखियौ, लेबै थू ओकर माय बाप टका दए रहे तो कोना के समधिन समाज हाँ एना रे, सुनू हम देवर तोरे जे जी। भिखमंगा ससुर बहुत सास अहाँ- नहि जे छै मंगा ससुर बहुत भीख अहाँके मांगि वाला हाथ लोग टांग हम उठा पकड़ि के। लेलहुँ यऽ अगर अहाँ सबके नहि ई देखल जाइए अहाँ कहै छियै रस्ता पेरा नहि दै छै चलै लए है साला, तऽ एहिठिन मुश्किल से से जीना दूर गाँव चलि ने जाउ एहिठिना कथी लए अहाँ जाइ चलि छियै जाउ पाप दूर लए किया कथी चलि छी जेबै? अहाँ हमर चलि घरमे जाउ छियै। अहाँ चलि जाउ धक्का मारै छी की धक्का नहि मारबै तऽ कोन चीज ई पहिले कह। हमर कुल में ना सुनी। एकर छै तू बहुत अथी करबही तऽ अपन हक हिस्सा लऽ हमे कऽ कहि दै लेबही। छियौ। एकरो हम हक हिस्सा देबै अपन कथी हिस्सा लऽ हक कऽ है हिस्सा? सुनी हमरा लोग नखरा में चलतो हाँ। सुनली ने तऽ की तोरा कहै के मन पर के बेटा घर किसान हमरा एने रुआ लोग नखरा बच्चा में चलतो ओते नखरा बाजी हम नहीं जानै छियौ हमरा यदि कोई कुछ बोलतो तऽ हम बोलबे करबो कहबे करबो अच्छा की कहै के मतलब जे एकरा हम भगा दियै काल्हि चल हम के तोरा हमरो भगवान बच्चा कहै आते ने तो बच्चा पर असर की पड़तै पहिले कह जे एकरा जे छै से हम असर भगा पड़त तें तऽ कहै छी नजर से दूर चलि काल्हि ने जे जाउ जन्मतै चलि ने जाउ। काल्हि जे हम जन्मतै किया और जेबै? घर में बाल हमर बच्चा से हेतै थोड़ी कहै छै ओकर जाइ की लए। इज्जत रहतै तोरा जे छै से दिक्कत छौ तोरा बहू के दिक्कत छौ तऽ बाँस काटा आ अंगना में जे छै से टाटी लगा दै छै तू ओने रह आ ई अच्छा। अच्छा अच्छा टाटी लगा दै से जे जे ठीक छै अङ्गनामे टाट लगा देलियै हमे ओकरा नहि देखबै गामके लोक समाज की कहतौ ओतऽ इज्जत नहि जेतौ अङ्गना देखै बात छियै लगा सकै ने? देखै बात छौ नहि केना टाट टाट लगबै छी हम देखै छियै हम एके बापके जन्म छी केना टाट लगा दै छी टाट कने उखाड़ के फेंक दो फेर तऽ गुहा गुह करैत रह अच्छा टाट लगा चलू आध घंटा पीस खाइत रहो अहाँ तऽ पीस खेलियै तोरा के पीसी ला ला के कथी लए थू, झगड़ा थू। बाप रे बाप रे बाप रे बाप की भेल कनिया ये अहाँके की की अथी जाने हमरा पजरा में दर्द करे छै कखनो तेज करे छै कखनो कम करे छै बुझलियै कनिया, और ई देखै सब छियै ई झगड़ा सबटा- देखियौ माय हम कहै छी झगड़ा नहि करे मुँह नहि लगेबै ओ बोल बोल कऽ जेनाकि बोल बोल कऽ हमरा रहै छै कहैके चलि जेतै मतलब बोल कऽ जे हमरा ओते आब इतराज नहि छै हम सबटा पहिलुका जते रहै सब बात बिसरि गेलियै हमर बेटा बिसरि गेलै हमर श्याम बिसरि गेलै तऽ ई चकठवा के कथी जे छै साउस ससुर सिखेलकै नहि मौगी लऽ कऽ बात पर चलै छै एना चलतै कम मोन से में जा कम कहलियै जे घेर देबै अपन नहि, रहतै चैन भेल कम से कम ई आब जब बच्चा के एते घिनस्ता होइ छै तकरा कम से कम सुख शांति से पैदा तऽ है दुनिया में आबै जाउ, जाउ। ई बच्चा के कोन कसूर छै कसूर हमर छै लेकिन अहाँ जब मुँह नहि लगेबै ओ दुनू टा से तऽ ओ कथी लए मुँह लगेतै कनिया, जब माय बाप गलती करै छै ने तऽ ओ बाल बच्चा पर असर पड़बे करै छै तऽ ओ जे छै से कर्म के फल छी जेहन कर्म केलियै तेहन बाल बच्चा जे छै से भोगबे करतै आ जतेक अहाँ भऽ रहल यऽ से सभटा जे छै से सुनैत हेतै सुनबे करे हेतै लेकिन ई सबसँ मुँह नहि लगबू जाउ हमरा अहाँ खाना खाउ हम आबै छी दूरा पर से खाना की खेबै हमरा नहि खायल जाइ छै दर्द करि रहल छै पेटमे बुझलियै मैया के मैया हँ, कनि दर्द भऽ रहल छोटकी छै। कनि छोटकी के कहू दालि घाटि कऽ छौंकि दै लए छोटकी बुझलू हमरा बर्दाश्त नहि यऽ पता करतै नहि की धोछा बेटी एकटा काम नहि घरके करतै छोटकी सुनबो नहि करतै मुँह तू कोन चीज कहै छी कोन चीज कहै छी कथी छोटकी कहै छी हाय सुनो हम नहि सुनै लए बैठल छी जे सुन ने पहिले हमर बात नहि, हम सुनै लए कहलियै बैठल की छी। जे अथी दालि चढ़ल छै कनि घोटि दियौ एकरा नौकर छी रिप्ले देब सटले रह ये धोछिया बेटी तक कनिया एकर खैबो नहि केलकै खाली पेटे छै ये कनिया कनि खिचड़ी चढ़ा दियौ नहि हेतै तऽ तुरते कनि एक चम्मच खिया देबै एकरा अरे बाप रे बाप रे माइये घटल जाइ छै पेट लागै छै कि एने सुतू तऽ देखी डॉक्टर कहलकै रहै इएह महीना छियै रुकू रुकू सरिया ए छोटकी अरे बाप रे बाप रे बाप खा भूख एते रहलै गे ई तऽ भाई कटनी जे छै से एक बेर नहि घर छै तेरा दोसर के दोसर देखै छै बेसी दर्द भऽ रहल यऽ कनिया आब हम मर के करबै छोरा कहै छलै जे माय के हम आइयो हम कहलियै नहि भाय भौजा अथी भावो छेबे करो भाय छेबे करो देख ल तू माँ हम मर जेबै एना एना दाँत पर दाँत पर जाउ तऽ नहि